पटना जंक्शन के ठीक सोझा स्थित ई भव्य महावीर मंदिर कोनो साधारण स्थान नहि, बल्कि बिहारक लोकक अटूट आस्थाक केंद्र अछि। कहल जाइत छै जे एतय सच्चा मन सँ मंगल हर मन्नत पूरा होइत छै। अहाँक ई जानि कऽ आश्चर्यचकित रहि जायब जे ई भारतक एकमात्र एहन मंदिर छै जतय हनुमान जीक युगल मूर्ति यानी दुईटा मूर्ति एक संग पूजल जाइत छै। एतय एक मूर्ति भक्तक रक्षा करैत छथि और दोसर मूर्ति दुष्टक नाश करैत छथि। मंदिर दर्शन केलाक बाद जँ अहाँ एतयक नवेद्य प्रसाद नहि खेलहुँ तऽ अहाँक यात्रा अधूरा अछि। शुद्ध घी, बेसन और केसर सँ बनल लड्डू एतय कोनो मशीन सँ नहि, बल्कि तिरुपति सँ आयल विशेष कारीगर हाथ सँ बनबैत अछि। एकर स्वाद अहाँक कहियो नहि बिसरब। सिर्फ धर्म कर्म नहि, ई मंदिर सेवा मे सेहो सबसँ आगू अछि। महावीर मंदिर ट्रस्ट उत्तर भारत के सबसँ घनी ट्रस्ट मे सँ एक अछि, जकर पैसा सँ महावीर कैंसर संस्थान और अनेक अस्पताल चलैत अछि, जतय गरीबक इलाज बहुत कम खर्च मे होइत अछि। अखन पटना आबी तऽ जरूर आबी। वीडियो नीक लागे तऽ शेयर करू और कमेंट में लिखू जय सियाराम। कतऽ जाइ छियै?